ये है मैथिली हास्य कलाकार अविनाश झा, जो कलकतिया वाली के नाम से मशहूर है। इनकी शादी 6 महीना पहले अंशा सदाई के साथ हुआ था, जो इनके टीम के साथ पिछले 5 सालों से काम कर रहा था। काम करते करते दोनों एक दूसरे को चाहने लगे और 6 महीना पहले इनकी शादी हुई है। शादी होने के बाद इनकी पत्नी जो अंशा सदाय है, उनकी संदेहास्पद स्थिति में मौत हो जाती है। जैसे ही अंशा सदाय की डेड बॉडी एक कमरे से मिलती है जो फंदे से लटका हुआ था, उसके बाद स्थिति किस प्रकार से बन गई है वो आप देख सकते हैं। एम्बुलेंस भी आ चुका है, उनके डेड बॉडी को स्थानीय पुलिस प्रशासन अपने कब्जे में लिए हैं, उसके बाद पोस्टमार्टम के लिए भेज रहे हैं। आइए इस घटना को लेकर अविनाश झा और कलकतिया वाली क्या कहते हैं वो सुनिए। के बारे में हमरा किछु पता नहि। एहिसँ पहिलेहो कोनो चीजके झंझट झगड़ा किछु नहि होइ छलै, एकदम खुशीसँ रहै छलै। हँ, कनि माथके रहै 2-4 हफ्ता कहने पहिले जे कखनो कालके कि नहि ओकरा दिमागमे कथी भऽ जाइ छै, कहीं कथी जे हमरा मोन दोसरे टाइपके भऽ जाइ, केश सब नोचऽ लगै। तऽ ई हमरा बजबे नहि करै, केश एना करै, की भेल नहि बजै। कतेक दिन पुरहाके पुछलियै तऽ कहलकै जे हमरा माथमे कहियो कहियो कऽ, ई सब दिन नहि, कहियो कहियो हमरा माथमे एहन झटका जकाँ अबैए पाछासँ, जाहिसँ कि हमरा होइत रहै कि हम कथी करू, कपार फोड़ि लिअ कि हम ककरा खून कऽ दियै, एहन टाइपके खून सवार भऽ जाइ। हम कहलियै पागल एना करतै लोक, चेक जाँच करेतै। ओहिके बाद ओकरा जे छै दबाइ गोटी अथी डॉक्टरसँ चेक करेलियै। तऽ डॉक्टरसँ चेक करलियै तऽ कहलियै कथी होइ छै, तऽ दिमागमे की होइ छै, केना केना मन होइ छै, हमरा लगमे नहि। तऽ कहलियै कि लेडीज लगमे बजै छै, हम कहलियै किछु लेडीज प्रॉब्लम हेतै। तऽ सिकाके संग केलियै, कहलियै जाउ चेक करा दू। चेक करेलकै, ओकरा रिपोर्ट सब अखन थायराइडके रिपोर्ट बाकिए छै, ओकरा सब चीज चेक केलकै, जनरल थायराइडके रिपोर्ट ठीक छलै, ठीक छलै। तऽ ओहि ओतऽसँ दबाइ खाइ छलै। फेर हमरा भेल कथी जे कहीं भाग्य रेखा की केना होइ छै ने, एक बेर तांत्रिकसँ सेहो चेक करा ज्योतिष ज्योतिषसँ। तऽ ज्योतिषसँ चेक करेलियै, ओकरा पोखराज एकटा पत्थर देलकै, 10,000 रुपैआ ओकर पड़लै। पर 4 दिन ओकर औँठी बना कऽ अनलियै, कहलकै आब हमरा ठीक भऽ जेबै, आब नहि कतहु करबै। कतेक नीकसँ 4 दिनसँ एकदम काम करै छलै, एकदम हँसी खुशी। काल्हिओ एखन 6 बजे तक हमसब शूटिंग करैत रहियै एहिठाम बढ़िआँसँ। 14 गते हमर फिल्म रिलीज होबऽके टाइम छलै कल्याणपुरमे, ओकर प्रचार बनेलियै, पोस्टर लऽ लऽ कऽ ओहो सब नचलै गेलै, टिकटॉक सब बनेलकै। 6 बजे जखन शूटिंग खतम भेलै तऽ सब कलाकार चलि जाइ छै, हमसब 4-5 आदमी रहै छियै। तऽ फ्रेश भेलै, फ्रेश भऽ कऽ तखन तखन कहलियै कि जे अहाँ खाना बनाउ आ हम आब जिम जायब। कहलियै कथी बनाउ खाना? तऽ हम कहलियै भिंडी छै, भिंडी आलूके भुजिया कऽ लेब, सब चीज देखा देलियै। आ सङ्गे रही तखन भात चढ़ा देलकै राइस कुकरमे, आ एकटा विजय नामके भाय छै ओ रहै भुजिया कटैत, सब मिलजुलि कऽ बनबै छलै। भुजिया कटैत रहै तऽ हम कहलियै हम जाउ, कहै छै जाउ लेकिन जल्दिए आयब। हम कहलियै जल्दिए कैला आयब? तऽ आइ छलै सिरहा शूटिंग करै लए जायके, कहलकै कि जे शूटिंग करऽ जेबै जे तऽ कपड़ा सब छनौट कऽ कऽ पहिले बैग पैक कऽ लेब, नहि तऽ भोरमे 4 बजे नहि उठब, हम 5 बजे उठब आ तखन जायब। हम कहलियै ठीक छै। उम्हर गेली आ उम्हरसँ एकाएक एकरा की भेलै नहि भेलै, अपना माइयोसँ बतियेलकै रातिमे। हँ, जहिया घटना भेल कतेक ओकरासँ बतियेलकै, हँ ठीक छै पैक कऽ लेब। अपना माइसँ सेहो बतियेलकै, बाबूके काल्हि पठा दही, इलाज करा देबै। ओहिके बाद एकरा की भेलै नहि भेलै जा कऽ काण्ड कऽ लेलकै। काण्ड कथी, फांसो लागल छलै? फांसी ओढ़नी रहै ओढ़ने, ओहिमे जाकऽ फांसी लागि गेलै। आब हमरा जे छै जे फोन गेल, हम रही। अच्छा, ओकरा जरे कोई सुतल छलै कि के? खाना बनबैत रहै, हम रही जिम में। जिम में जाइ छलै सब दिन साँझ हुनका 7 बजे से 9 बजे, एतऽ 2 आदमी के रखै छलियै। एना हमरा फोन गेल जे जल्दी आउ, कनैत खींचैत रही। तऽ हमरा कथी भेल, बजबे नहि करै, हमरा नहि कहलक, हम तऽ पतिएबे नहि केलियै। अच्छा, फांसो लगलै तऽ जे कहलियै ने तरकारी कटैत, ओ सब जनलकै कि नहि जनलकै? नहि। ओ तऽ चिचियेले होत ने, कनले होत। किछु आवाज नहि। गेट खिड़की सब लगा कऽ आ जकर जे रहै भुजिया कर तकर कनिया के फोन एलियै, ओहि साइड फोन बतियाइ छै। एकटा आरो लड़का रहै एहिठमन साउंड चलेने आ एडिटिंग करैत रहै। जाहिमे फांसी लागल ताहिमे भीतरे से गेट रहे लागल? हँ। प्रहरी आबि कऽ खोललकै। अच्छा, अपने से कोनो झगड़ा चाहे नी वनी कुछो नहीं ने? कहियो नहि। कहै छलै हमरा जहिया से बियाह भेलै हमर जिंदगी बदलि गेलै। थाई थाई रोग उ सब कुछो नहीं छलै? नहि, कोनो। खाली कहली ने जे ब्रेन में कनी रहे। डॉक्टर कहने रहे जे सोचनाइ बंद करू, टेंशन लै छी कोनो चीज के। एकरा हम पूछिए गए, टेंशन तऽ हमरा करऽ चाही जे केना हम तोरा खुएबू, केना पोसबू, तू काम छोड़ि देबही तऽ हमरा जिंदगी भरि के भार छै ने, तू केना टेंशन करै छै, एना कऽ समझाबै छै। लेकिन दर्शक मिल वहाँ अविनाश जी को बनायो।